पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ में अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जेनाकि अहाँक मालूमे हैत कि पवित्र शास्त्र बाइबिल में कुल मिलाकऽ 66 टा पोथी ठीक। एहिमे सँ आजुक दिन हमरा सब पुरना नियमक एकटा पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। एहि पोथीके नाम थिक नीति वचनके पोथी। पवित्र बाइबिलके जे ई पोथी थिक, एहि पोथीके कवित्व शैलीमे बखान कयल गेल अछि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिलमे किछु पोथी एहन अछि जाहिमे कवित्व शैलीमे परमेश्वरक वचनके बताओल गेल अछि। एहि श्रेणीमे अयुबक पोथी अछि, एहि श्रेणीमे भजनक पोथी अछि आर एहि श्रेणीमे नीति वचनक पोथी अछि, जाहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। तकरा बाद सभोपदेशक आर एहिके बाद श्रेष्ठ गीत एहि श्रेणीमे आबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी बाइबिल सब प्रकारके पेटारा के लऽ कऽ आयल अछि, जाहिमे युद्ध, प्रेम, कृपा, करुणा सब बातक बताओल गेल अछि। एहि सबटा पोथीक रचना इब्रानी भाषाके कवित्व शैलीमे कयल गेल अछि। अर्थात प्रभुमे हमरा सब आजुक दिनसँ एहि पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। सबसँ पहिने तऽ हम अहाँके बता दी जे एहि पोथीके रचनिहार के छथि। पवित्र पोथीके महान विद्वान सब अर्थात जे केओ पवित्र पोथीके बहुत बारीकीसँ अध्ययन कयने छथि, जिनका परमेश्वर अपन आत्मा देने छथिन कि ओ परमेश्वरके पवित्र पोथीके बहुत नीक रीतिसँ बुझथि, हुनका अनुसार नीति वचनके पोथीके रचनिहार सुलेमान छथि, जे कवित्व शैलीमे एहि पोथीके लिखने छलखिन। अर्थात एहि पोथीके रचनिहार सुलेमान छथि, स्पष्ट भऽ गेल होइत। नीति वचन बुद्धिक पोथी अछि। ध्यान दियौक, नीति वचन बुद्धिके पोथी अछि। कतौ लिख कऽ राखि लेब जाहिसँ कि अहाँके एहि पोथीके बुझबामे आसानी हैत आर अहाँ बड आसानीसँ एहि पोथीके बुझैत जेबैक। एक बेर आर ध्यान दियौक, नीति वचनके पोथी बुद्धिके पोथी अछि। अर्थात एहि पोथीमे बतायल गेल अछि कि हमरा सब कोना कऽ परमेश्वरक बुद्धि आ ज्ञानके सीख सकैत छी। तकरा बाद किछु व्यंग्यकार सब आगाँके पोथीके विषयमे बताबैत छथि कि सभोपदेशक मूर्खताके बातक ऊपर लिखल गेल एकटा पोथी अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि यौ, तहन मूर्खताक बातक किएक पवित्र पोथी बाइबिलमे सम्मिलित कयल गेल अछि? हम अहाँसँ बाजब, मूर्खताक बातक एहि द्वारा लिखल गेल अछि कि मनुख ई बुझैत छथि कि हुनका नजरिमे इएह ठीक छनि आ ओ बात ठीक नहि छनि जे प्रभु कहैत छथि। तैँ ई पोथी मनुखके ओहिठाम ओहि दिशामे खूब नीक रीतिसँ हुनका बताबैत छथि आ हुनक गलतीके सुधारैत छथि कि अहाँ सुधरि जाउ आ परमेश्वरक दिस चलि आउ। एहि तरहे श्रेष्ठ गीतक पोथीमे प्रेमक ऊपर प्रासंगिकता बतायल गेल अछि। अर्थात एहि तीनों विषय पर सुलेमानक बड एकाधिकार छलनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि सुलेमान एहि तीनों विषय वस्तु पर अपन पितासँ, अपन उद्धारकर्तासँ महान ज्ञान प्राप्त कऽ चुकने रहथि। तैँ पिता परमेश्वर ई आज्ञा देलनि कि अहाँ पोथीके रचना करू और ओ रचना करौलथि अपन पवित्र आत्माके पठा कऽ हुनका हाथे। अर्थात ओ 3000 नीति वचनक बखान करैत छथि आ हुनक गीत लिखल 1005 छलनि, जे पहिल राजाक पोथीसँ लऽ कऽ आगाँ आबैत अछि। जँ अहाँ देखबै पहिल राजाक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 32 पद, तऽ एहि कथाक बड़ स्पष्टताक साथ बखान करैत अछि। लोक सुलेमानक बातक ऊपर, बुद्धिक ऊपर बड्ड जलजलवा राखैत छलखिन। अर्थात ओहि कालक बहुत राजाके एहि बातक घमंड भऽ गेल रहनि, ईर्ष्या भऽ गेल रहनि कि सुलेमानेक लग किएक अतेक ज्ञान छनि, हमरा लगक सबके किएक नहि अछि। पहिल राजाक पोथी तकर 4 अध्याय तकर 33 पद आ 34 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। सुलेमानक बुद्धिके विषयमे ओतऽ हमरा लोकनि देखैत छी। नीति वचनक पोथीमे सुलेमानक बुद्धिके विषयमे बतायल गेल अछि। नीति वचन एहि बातक बताबैत अछि जे सत्य आ तकर पहिचान अहाँ कोन तरह विशिष्ट शैलीमे कऽ सकलहुँ हेँ। ध्यान दियौक, नीति वचनक एहि बातक बताबैत अछि, अर्थात नीति वचनक पोथी एहि बातक बताबैत अछि जे सत्यके अहाँ कोनाक विशिष्ट शैलीमे बखान कऽ सकैत छी। अर्थात सत्यक बखान एकटा विशिष्ट शैलीके बात अछि। तहना बाजि सकैत छी कि नीति वचनक पोथी एहि तरह परमेश्वरके पवित्र पोथीमे सम्मिलित भऽ कऽ मनुख जातिके नित्य प्रतिदिनक जिंदगीके विषयमे बड स्पष्टताके साथ ज्ञान दैत अछि। नीति वचन एक सत्य अछि जे प्रभुक दयालुताके बखान वा स्पष्ट रीतिसँ बताबैत अछि आ दर्शनक शैलीके याद रखनाइ ओतेक मुश्किल काज भऽ जाइ छै। तैं बड छोट छोट पंक्तिमे लिख कऽ पिता परमेश्वर एहि बातक अपन लोकक लेल पहुँचा देलनि, जाहिसँ नीति वचनक पोथीके पढ़ि कऽ हुनका खूब आशीष भेटनि आर ओ परमेश्वरक ज्ञानमे मजगूत भेल जानि। नीति वचनक क्रमबद्धतामे बाजल गेल लेखन प्रक्रिया अछि। एक बेर आर ध्यान दियौक, नीति वचनक पोथी क्रमबद्धतामे बाजल गेल लेखन प्रक्रियाके एकटा प्रबुद्ध शैली अछि, बड प्रायोगिक शैली अछि। केओ एहि बातक नहि बता सकैत छथि कि परमेश्वरक वचन अनेरे लिखल गेल छलैक आ केओ एहि बातक ऊपर शंका सेहो नहि कऽ सकैत छथि कि परमेश्वर अनेरे अपन वचनक लिखा देलखिन। नीति वचनक बड गुणवत्ताक विधा कहल जाइत अछि। नीति वचनक पोथीके पुरना कहावत सेहो बाजल जा सकैत अछि। नीति वचनक अहाँ बाजि सकैत छी कि नीति वचनके लोक पुरना कहावत सेहो कहैत अछि। जेनाकि हमरा सब गाम देहातमे कहैत छी कि कहबी छल तैं हम अहाँके बाजैत छी। पोथीके मुख्य पद की अछि तकरा अहाँ ध्यान दियौक। जँ अहाँके लग कलम कागज अछि लिख लिअ। एहि पोथीके मुख्य पद पहिल अध्यायमे पाओल जाइत अछि। ओ पद थिक 7, अर्थात 1 अध्यायके पद 7। ओ पद की थिक तकरा हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ, बादमे अहाँ पढ़ि लेब। आ जँ अहाँके लग पवित्र शास्त्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख कऽ हमरा सङ्गे देखियौ, अर्थात हमरा सङ्गे सङ्गे अहाँ देख सकैत छी। यहोवाक भय माननाइ बुद्धिक मूल अछि। बुद्धि आ शिक्षाके मुँहे लोग तुच्छ जानैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, यहोवाक भय माननाइ बुद्धिक मूल अछि। बुद्धि आ शिक्षाके मूढ़े लोग, मूर्खे लोग तुच्छ जानैत छथि। एहि बातक एहिठाम नीति वचनक पोथी 1 अध्याय के 7 पद में बखान कयल गेल अछि। नीति वचनक पोथी के विशेषता की अछि अब तकरा ऊपर देखियौ। हमरा सब अखन तक देखलहुँ जे एहि पोथी के लेखक के छथि आर किछु लेखकक के विचार एहि पोथीके ऊपर की छनि आर एहि पोथीके दोसर नाम की भऽ सकैत छै। कहबी के पोथी कहल जाइत अछि। आब हमरा लोकनि देखैत छी कि नीति वचनक पोथीके विशेषता की अछि। नीति वचनक पोथी एकटा एहन बात अछि जे पुरना पूर्वी प्रक्षेत्र के शायद सुलेमान एहिमे सँ किछु बातक ओतऽसँ जोर केने छलाह। एहिठाम बतायल गेल अछि कि नीति वचनामे जतेक वचन अछि तऽ ओहि पोथीके सम्पादन सुलेमान केने रहथि आर एहिमे सँ बहुत पदके आ बहुत नीति वचनके ओ एम्हर ओम्हर पूर्वी क्षेत्रसँ जौर कयने छलाह। एकर अर्थ इएह भेल जे नीति वचनक बड्ड इतिहास अछि, बड्ड पुरान इतिहास अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि एहिमे सँ बहुत पद एहन थिक जे बहुत पुरान अछि आ बड्ड प्रभावकारी सेहो अछि आ एहि पोथीके ऐतिहासिक महत्वके सेहो बढ़ा दैत अछि। ई हमरा लोकनि एखन देख रखलहुँ हेँ नीति वचनके पोथीके विशेषता, जकर लेखक स्वयं सुलेमान छथि आर सुलेमान एहि बातक बता रहल छथि जे परमेश्वर एहि वचनक ऊपर अपन मुहर लगा देने रहथिन। प्रभुके एकटा महान दास एहि विषय पर अपन प्रकाशन दऽ रहल छथि, प्रकाश डालि रहल छथि। ओ नीक रीतिसँ अपन बातक रखै छथिन। कनि ध्यान दियौक, ओ कहै छथिन कि एहि पोथीमे वचनक हेर फेर नहि कयल गेल छैक। दोसर वचनक ऊपरमे कोनो तरहक एहन मूल भाव, अन्तर्भाव जे नीति वचनके छल तकरा लेखक अर्थात सुलेमान एम्हर ओम्हर नहि कयने छथिन। अर्थात प्रथम पुरुष आ मध्यम पुरुष जे रहैत अछि क्रमबद्धतामे वही रीतिसँ ओ लिखने छथि। जँ अहाँ व्याकरण जनैत छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीति रीतिसँ बुझि सकैत छी आर बाजि सकैत छी। अर्थात उत्तम पुरुष आ मध्यम पुरुष जेना जौन रीतिसँ जतऽ ओहि पंक्तिमे रहबाक चाही ओते ओ राखने छथि, तकरामे ओ कोनो हेरफेर नहि कयने छथिन। हमरा लोकनि अखन देख रहलहुँ हेँ एहि पोथीके विशेषताके। नीति वचनक पोथीमे आर दोसर लेखनमे बड़ अन्तर भऽ जाइत अछि, मुदा एहिमे उत्तम पुरुष स्वयं लेखक सुलेमान छथि आ उत्तम पुरुषके बाद जे मध्यम पुरुष अछि ओहिमे ओ पिताके ओहि बातक राखने छथि जे हुनक दास सब हुनका आनि कऽ देने रहथिन। अर्थात सर्वोपरि ओ पिताके कऽ देलनि आ तकरा बाद स्वयंके आर हुनक दोसर दासक स्थान देलनि। सावधानी के साथ अहाँ बाजि सकैत छी कि एहि पोथीमे किछु बातक बड्ड स्पष्ट कहल गेल अछि। नीति वचनक पोथी किछु महत्वपूर्ण कथा वा लक्ष्य वा तथ्यके प्रमाणित करैत अछि। नीति वचनमे कोनो अवैज्ञानिक तथ्य नहि अछि आ नहि कोनो अनर्गल तथ्य आनल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि वैज्ञानिक दृष्टिकोणसँ सेहो एहि पोथीके महत्व अखन धरि नहि घटल अछि आ कहियो घटबो नहि करतै, किएक तऽ पिता परमेश्वरक मुहर एहि पोथी पर लागल अछि। उदाहरणक लेल अहाँ लऽ सकैत छी नीति वचनक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 23 पद। देखियौ ओतऽ एहि तरह बतायल गेल अछि। सबसँ बेसी तऽ अपन मनक रक्षा करू, ध्यान दियौक, सबसँ बेसी तऽ अपन मनक रक्षा करू, किएक तऽ जिनगीक मूल स्रोत वएह अछि। आब अहाँ बाजि सकैत छी एहि पदक पढ़ि कऽ कि अहाँ एहि पदक महत्वके, कि अहाँ एहि पदक सत्यताके, कि अहाँ एहि पदक आओर बातक घटा बढ़ा सकैत छी? कहियो नहि कऽ सकलहुँ हेँ। आ ई बातक रचना लगभग 2700 बरख पूर्वमे कयल गेल छलैक, मुदा एखनो एहि पदक ओतबे महत्व अछि। अर्थात एखनो ई पद वैज्ञानिक संसारमे ओतबे प्रासंगिक अछि जतेक ओहि कालमे छलैक। तहन ई कारण अछि जे ओ सत्यक बड गंभीरतासँ देखने छलाह, किएक तऽ ओ अपना नजरिसँ नहि मुदा अपन उद्धारकर्ता, अपन सृष्टिकर्ता प्रभु यीशु मसीहक नजरिसँ कयने छलाह। एहि पोथीक दोसर विशेषता अछि जे एहि पोथीक नैतिकताक ऊपर लिखल गेल अछि। एहि पोथीमे कोनो पृष्ठ एहन नहि अछि जतऽ अनैतिक बातक बढ़ावल गेल अछि आओर नैतिक बातक घटावल गेल अछि। अर्थात नैतिकताक ऊपर ई एकटा महान रचना अछि आ ई बात बड अथाह आत्मिक आनन्दक बखान करैत अछि। लोक पुरना नेमक कालमे आओर नवा नेमक कालमे कतौ रहैत छथि। पुरना यरूशलेममे आ नव यरूशलेममे एहि सत्यके बड स्पष्टताके साथ क्रमबद्ध रूपे बखान कयल गेल अछि आ ई पोथीके केओ लऽ कऽ आगाँ बढ़ि सकैत अछि आ केओ लऽ कऽ पाछाँ हटि सकैत छथि। एहि पोथीमे सुसमाचारक लेल किछु नहि अछि से बात नहि। एक मिनटक लेल अहाँ रुकि कऽ देखियौ कि बिनु प्रभु यीशु मसीह के पवित्र पोथी बाइबिलके की महत्व अछि। केओ कहत जे नहि अछि। हमहूँ कहै छी जे नहि अछि, किएक तऽ आरम्भसँ लऽ कऽ अखन धरि प्रभु यीशु मसीह सभ ठाम व्याप्त छथि। हँ, हुनक स्वरूप, हुनक रूप, हुनक उपस्थितिके माध्यम अलग अलग आ पृथक पृथक छनि। ओ बुद्धि यीशु मसीहके छोड़ि कऽ आर केओ मनुखके नहि दऽ सकैत अछि। एहि पोथीमे एहन कोनो बातक एम्हर ओम्हर कऽ कऽ नहि लिखल गेल अछि जाहिसँ अहाँक विचार आर वैचारिक महत्व अहाँके घटैके। बुद्धिक पोथीक हमरा लोकनि अध्ययन आरम्भ कऽ चुकल छी। एहि पोथीमे बड्ड सुसंगठित ढङ्गसँ सभटा बातक बखान कयल गेल अछि। हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ नीति वचनक पोथीके विशेषता। ध्यान दियौक, हमरा लोकनि अखन देख रहल छी नीति वचनक पोथीके विशेषता। किछु नीक ऊँच स्तर पर बान्हल गेल एहि प्रकारक प्रचार बुधियार लोक कऽ सकैत छथि। नीक बात यह अछि कि अहाँक प्रचार मनुख जातिके कोनो रीतिसँ चोट पहुँचबैवला नहि रहैक, किएक तऽ जँ अहाँ चोट पहुँचा रहल छियनि किनको तकर मतलब इएह भेल कि प्रभु यीशु मसीहके समाद, प्रभु यीशु मसीहके सुसमाचार आर प्रभु यीशु मसीहके संगति अहाँक जिनगीमे अखन धरि नहि भेल अछि आ नहि आयल अछि। सभोपदेशक के पोथीक जँ अहाँ देखबैक तऽ सभोपदेशक नामक जे पोथी थिक तकर 12 अध्याय आ तकर 9 पदमे एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहि पोथीमे किछु अछि जे एहि पोथीके अध्ययनक बड्ड उत्तेजक बना दैत अछि आ ओ अहाँक नीक बातक लऽ कऽ एहिठाम एहि बातक प्रयास करैत अछि जे पवित्र पोथी बाइबिलमे बहुत बात बड्ड नीक बातक बखान तऽ करैत अछि, मुदा ओहि विधाके भटका कऽ नहि, मुदा सोझ रूपे अहाँक सन्मुखमे राखैत अछि। हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ नीति वचनक पोथीके विशेषता। बहुत लोक एहि पोथीके पुरना कहावतक पोथीक संज्ञा देने छथि। एहि पोथीके 3 भागमे विभाजित कयल जा सकैछ। ध्यान दियौक, एहि पोथीके अर्थात नीति वचनक पोथीके 3 भागमे विभाजन कयल जा सकैछ। एहि तरह एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एके तरहक विचारके विभिन्न रीतिसँ बजनाइ। एहि पोथीके पहिल विशेषता अछि कि एके तरहक विचारक विभिन्न रीतिसँ बजनाइ। 19 अध्याय के 22 पद एहि तथ्यक स्पष्ट करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी वा लिख कऽ राखि लिअ। दोसर विभाजन अछि, एहिठाम एकटा सत्य अछि जे प्रथम कारण लग ठहरैत अछि। एहिठाम एकटा सत्य अछि जे प्रथम कारणक लग ठहरैत अछि। 13 अध्याय तकर 9 पदमे एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी। एहि पोथीके तेसर विभाजन अछि, दोसर प्रकारके प्रथम पुरुष आ तकर बढ़ोतरी आ तकर खोजनाइ एहि पोथीके तेसर विभाजन अछि। नीति वचनक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 2 पदमे एहि बातक बड़ स्पष्टताके साथ बतावल गेल अछि। एक बेर आर लिख लिअ, नीति वचनक पोथी तकर 20 अध्याय तकर 2 पद। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि पोथीके 3 तरह विभाजन कयल जा सकैछ, 3 प्रभागमे बाँटल जा सकैछ। हँ, अहाँ एहि बातक बुझबैक जे नीति वचनक पोथी बड़ उत्तेजक कथासँ भरल अछि, मुदा हँ, अहाँ परमेश्वरक आत्मामे एहि बातक बड़ स्पष्टतासँ बखान कऽ सकैत छी। नीति वचनक पोथी, जेना हम आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि बुद्धिक पोथी थिक। किनहक बुद्धि तऽ परमेश्वरक बुद्धि। एहिमे परमेश्वरक बड वास्तविक वचनक बतायल गेल अछि, जाहिमे कोनो तरहक मिलावट वा कोनो तरहक मिलावटक प्रयास नहि कयल गेल अछि। एकर मतलब ई नहि भेल कि जे आन पोथी सबमे कयल गेल अछि सेहो नहि। विशेष कऽ कऽ हमरा लोकनि एहि पोथीक विशेषताके देखैत छी, तैँ हम अहाँके बता रहलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वरक वचनमे अहाँ जँ कोनो तरहक मिलावट करबै तऽ अहाँ परमेश्वरक नजरिमे दोषी ठहरब आ जे न्याय एहि बातक लेल संयमित कऽ कऽ राखल गेल अछि ओ न्यायक सन्मुखमे अहाँके ठाढ़ हुअ पड़त, अर्थात अहाँके ओहि न्याय संगत दण्ड भेटत। एहि पोथीमे खोजि सकैत छी जे मनुख कोना कऽ अपन जिनगीके बिता सकैत छथि आर परमेश्वरक सन्मुख मजबूत भऽ सकैत छथि। दाऊदक पुत इसराइलक राजा सुलेमानक नीति वचन। एहि तरह एहि नीति वचनक आरम्भ होइत अछि। दाऊदक पुत इसराइलक राजा सुलेमानक नीति वचन। नीति वचनक पोथी 1 अध्याय आ तकर 1 पद। ई पद अर्थात प्रथम पद एहि पोथी के लेखकक स्पष्ट चित्रण दैत अछि जे एहि पोथी के लेखक के थिकाह, तकर बड़ स्पष्टता के साथ बखान करैत अछि। हुनक नाम की रहनि? सुलेमान बहुत नीति वचनक एम्हर ओम्हर सँ जोर कयने छलाह। अहाँ बाजि सकैत छी कि एहि पोथीक ओ सम्पादन सेहो कयने रहथि। काज हुनके हाथे पिता परमेश्वर सम्पादित करौने रहथि, एहिमे शक नहि अछि। मुदा एहि पोथीमे परमेश्वरक ओहि महान बातक हमरा लोकनि देखैत छी। नेन्हा अपन काजक बैठ पीड़ासँ आरम्भ करैत अछि। एकटा धियापुताक जकाँ अपन जिनगीके आरम्भ करू, इएह सबसँ निर्देशन एहि पोथीमे भेटैत अछि। परमेश्वरक वचन कहैत अछि कि अपन जिनगीके आरम्भ एकटा नेन्हाक जकाँ करू। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक दिस ताकबै तऽ पायब, ओ कहलनि कि जँ अहाँ पिताक राजाके एहि संसारमे देखऽ चाहैत छी तऽ हमरा गोदीमे जे नेन्हा अछि हुनका दिस देखियौक। सोझ गपमे ओ कहलनि कि पिताक राज अहाँ सब एहि नेन्हामे देख सकैत छी। आ काज आरम्भेमे प्रवीणताके साथ आ धर्म आ न्याय और सिधाईके शिक्षा पाबिक, जे भेलाके चतुराई और जवानोके ज्ञान विवेकसँ भेटिक। एहि बातक अहाँ 2 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखैत छी। समान प्रकारक दोसरटा शब्द से सब अछि। एहि पहिल पोथीमे पहिल अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी जे शब्द परमेश्वरके पवित्र वचनसँ हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। पहिल पोथी शर्त भेल उत्पत्तिक पोथी, ओतौ एहि बातक बखान कयल गेल अछि। बुद्धिके जाननाइ अपन कथाके बड पैघ बुझनाइसँ बेसी नीक अछि, किएक तऽ प्रभुमे अहाँ अपन बातक बड स्पष्टताके साथ बुझि सकलहुँ हेँ। पुरना नियमक कालमे बुद्धि बड गम्भीर बात छल बा एखनो ई बात अछि, मुदा नवा नियमक कालमे बड स्पष्ट रूपे प्रभु यीशु मसीह आबि कऽ परमेश्वरक ओहि बुद्धि ओहि ज्ञानके जे बड गम्भीर तत्व छल अपना दिससँ आबि कऽ बड सरलतासँ प्रकट कऽ देलनि। एहिके बादो मनुख नहि बुझैत छथि कि अतेक महान सत्य जे पिता परमेश्वरक लग हजारों बरखसँ राखल छलैक, प्रभु यीशु मसीह आबि कऽ ओहि सत्यके प्रकट कऽ देलनि। किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ बा हमरासँ ततेक प्रेम कयलथि कि ओ अपन एकलौतो पुतके नहि छोड़लखिन आर हुनका एहि संसारमे पठा देलखिन, जाहिसँ मनुख आबि कऽ एहि बातके, एहि सत्यके, एहि ज्ञानके, एहि प्रगानतासँ बुझैके। प्रभुक महा आ प्रभुक कथा माननाइ हमरा लोकनि देखैत छी ज्ञानक महानताक दिस लऽ जाइत अछि। जेनाकि नीति वचनक पोथी 1 अध्यायक 7 पदमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि प्रभुक ज्ञानक माननाइ बुद्धिक आरम्भ अछि। शिक्षा मूढ़े लोक तुच्छ जानैत छथि। जँ अहाँ बा हम मूर्ख छी तहने हमरा सब परमेश्वरक शिक्षाके अनेरेके बात वा घटिया बात बुझि सकैत छी। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।